हमरा ई तो दल फुला थला तोरा देने ते थेलो ते थेलो बोलबे कि नहीं बोलबे ये कोन गलपुल्ला छौरा के बात करे छी हम केकरो नहीं चिन्है छी हमरा छौकी लके कैला हाथे पीटे छियै ए तू आप धूत पर धूत पर थे धूत पर धूत तू हमरा थुप्पे थे हमरा तो थुप्पे थे दाई कते हम हमर माँ आई हमरा देखा देलती यो मोबाइल में देखतिए तो थरा देने तेना तो तेना लयो तू आमने थामने बतिया छले ये ये पूरा बात तो पहले बुझ लू तब बात तो बुझी तोहर दाई तोर हम बात जिंदगी वाल बुझू चल थंदल मिया ये वो हमरा मामा गांव के चले हमर भैया चले हमरा समाज दियाल चले आ माय गलत चलत आके देखा देलक ये अब हम तोरा देख ले लियो तो तोहर भैया छलू गे तोरा खानदान में तो तोरा भैया ते आते नहीं हो ये वो हमर अपन भैया नहीं चलैया गांव में समाज में नहीं रहे है वो भैया ये ता अब तू दावत समाज वाला से टक्कर चलाबे थे ये चक्कर नहीं चलबै चलिए तक नहीं तक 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 है तू मोदी है तो बात सुन ले तो अब तो नथला हम बर्दाश्त नहीं तलबो ध्यान तो तो सुन ले तू धैले दो अब ब्याह त्याग पता लिए अपन दे थाल सामान हो धलिए आ सीधे बात पकड़ लिहे कहले हम दादी धाला फिलो हम ओना धइबो आ देख लेलियो तोरा धाल में तो बुझ ले गाल थाले बा दर्दन थपै देबो याद राख तू चुप फिर थंतर में लबीती तो थिए दिमाग में धैले बनिया दीता एकटा घर वाला पर विश्वास छलै ओकरो साउस हमर कान भरि के एक कऽ देलकै ओहि घरमे कतबो करबै तऽ हमरा बास नहि होतै साउस ससुर तऽ ओहनो नहि मानै छलै एकटा घर वाला पास छलै ओ आइ निराश कऽ देलक हमरा कतऽ जाउ नहि जाउ कुछो था नहि अरे बा कन्या कथी भेला तोरा तू कहनी से कथी ला कथी भेला आ ई बैग तेग लके चलला खाता कतऽ जेबै हम बाबू जकरा कोई नहीं तकरा लागी तो बहुते ठाव है ना कतौ रह जेबै कोनो कतौ में रह जेबै लेकिन हमरा सबके कोई नहीं दायत है पे नहीं सबे मिल के तो कैला रहू हमें घर में हम जाइ छी जतऽ मन ततऽ रहब अपन कन्या तू कथी नाम से ना बहै छा है तोरा हमरा घर में के कथी कह देलको जे तू बहै छै कोई कतौ कतौ चल जाए के नहीं सबे हमरा कहे हम कते बर्दाश्त करिए हमरा जाय दू देखते देखते कथी भेलै कथी भेलै कन्या देखते कन्या के के कथी कह देलकी बैग तेग लके रुस फूल के जाय छै कतऽ जाइ छै जाइ छी ना जतऽ मन ततऽ अहाँ सब निमन से रहब आ देखा कन्या कह दै छियो हमरा घर के इज्जत है तू अपने मने चल जेबा ये जाय न दियौ तऽ ओकरा जाय के मन तऽ जाय न दियौ केहन बात करै छी केना जाय दियै ये तऽ ओकरा घूमऽ फिरऽ के मन है तऽ जाय न दियौ कनि घूमतै फिरतै तब ने एकरो मन कनि दिल लगतै ए तऽ से बात है कनिया तो कहे के चाही ना कि मन दिल न लगिए तो जा ना जा दू चार दिन में चल अइहा जा हम आब कहिया अयबै नहि अयबै से तऽ हम अपन असली रूप अहाँ सबके बाद में देखायब कथी होतै नहि होतै से नसीब पर छोड़ि देने छी हमरा जाय दू अही रे बा- कनिया अही आया तऽ एकरा घूमही जाय के मन है तऽ कान खींच के जाय ह तऽ कान खींच के तऽ कान खींच के मन दुखित कऽ के जाइ छै जेहन से बोलै छै हो न तऽ जाय न दियौ कोनो चीज के दुख तकलीफ लागल होती ना तऽ घूमतै फिरतै तऽ कहूँ भूल हे जतै भगवान तऽ घूमते फिरती तऽ अकेले जन जात भऽ के अकेले घूमती छोरा के पकड़ लीते दुनू प्राणी जैती घूम फिर के जैते अरे लड़ गाछ नहीं जे उ लड़े गाछ ल जते ना कत जते दोसर ठीम के एगो ओकरा लड़गछ है के एगो मामा मामी रहली मामा तऽ चले गेली एगो मामी है विधवा बेचारी के खाय पे अपने आपत्ति कते एकरा से पेट पोसते अच्छा दू चार दिन में अपने चलि एतै न होतै तऽ छोरा के हम पठाबै हां चलू। चलू थाल दैया तऽ हमरा बियाह भेल तैया तऽ हम पदनाइ बिसरि गेली थाल के आब पैते पैते ओते टैलेंट होबै जे तब आब तऽ हमरा दाँव ते लोथ तते हँ लुपतन तोरा पढ़ाइ ते मान्यता लगते इंटरनेशनल आदमी ती हम इंटरनेशनले पढ़ाइ पढ़बै आब सुन्दर तनिया ब्यूटीफुल क्वीन ब्यूटीफुल क्वीन ते मतलब सुन्दर तनिया थक तेली ते ई बेताल हम ई थुंदरी ते याद तली थी हम आब थूति देलियै जे जगह पर ओहि जगह पर हम तातबै नहि आब तैयो नहि जिंदगी में नहीं पत हमर दिमाग में अब दे पढ़ाइयो टाइम में थल ओतले याद नहीं धूल मुला आबे लेकिन तू ना बात नहीं हम तो थूम अच्छा अच्छा से पलबे थाल तो थी थाल ई तो थी ली थल हेलो अरे आय अये तू कथी करै छै अब अब हम तथी तली छी से तू देखे नहीं छह हाँ तऽ देखी छी तऽ कॉपी किताब उल्टाबै छै आ ई कॉपी किताब उल्टाबै छै तू कथी लागी रे आब फेर तऽ पढ़ाई स्टार्ट कर देलियै तू तऽ कैला रौ अब पढ़ के तू करबे कथी अले बो हमरा थल धल वाली तऽ हमरा टेंशन होइत छल ओकरा तकल में हमरा पढ़ाई नहीं होइत छल ए। अब धल वाली तोड़ देल नित्यंत हम पढ़े थी जहिया तोरा कहली पढ़े के तऽ बाबू हमरा बियाह कर दा बियाह कर दा आ या बियाह कर देल तऽ पढ़े छै आब तोरा पढ़ाई दिमाग में घुसतौ तोला न पता तोला न पता अब तोला दिमाग में घुसतै तू चुप एकटा बात कहता कन्या के तू मारली पिटली है मत नहीं मरबे के लिए ध्यान दीदी का वन ले लिए आ हम तहली ओतला हम दे त्यो धाला फिल आ धाला फी त ए बौ आ देख लेल तोला हम धले त गल था त हम गर्दन काटि रे देबो पागल तऽ तू मारली कैला गरा साला के कटबी ओकरा कैला कोन गलती कर तो इला ततबै उ थाल के बेटी तोत में तोत लड़बे छले एगो थाला दे देखो देखो चुप पतित नहीं तो जे मन होइ छै से बजै छै रे रे तोहर परिवार हु आ परिवार के बारे में अनाप शनाप पैसा तोरा लाज ना लगी जाओ हम दे दे पति से मायो दे दे पति है माय हमरा देखा दे पूरा पुलूब एकर मतलब तोरा मतारी पुरूप देखै ने हौ पूरा पुलूब रे रूपचनमा रे फेरू तो अपना मतारी के झांसा में आबि गेले ओकर षड्यंत्र तोरा बुझल ना हो रे केहन केहन के घुमा देलकै ओकरे बात पर आबि कऽ आ कनिया के मारि पीट के तू भगा देलियै नीक काम कैले रे हो हम नीत के लिए हमला धल में तोहल पदरी दिला देत ओहन आदमी तो हम धल में लाथू हो जो रे गधा रे ससुरा रे रे यही हमरा से एको बेर तू पुछबो कैले पुछबो कैले तू तैला पुत हमरा पीठ में लावन ना तल हल चुप रावल से रावल से ले लहा नहीं तर रे वही मतारी के बात करी छे जे कन्या के मारे के लागी कते षड्यंत्र हो रचने आ ओकर बात में आबि के तू कन्या के मार देली आ भगा देली तोरा दिमाग में ना कुछ सोच बेटा सोच ई तोरा मतारी के सत पर मतारी के षड्यंत्र हो हाँ ल पहिते हम तो अते दिन तो एकर बाते नहीं तलित रहे तोन धाथा में हम पैल देली तोनो हमला तो दल भर नहीं भ देली बाबू हो अब तो थी तलिए ते ना ते हमर बहुत धल दे ताई अब तो तो तेल देले हो रे बेवकूफ कत्ता गेली नहीं गेली से कन्या के पहिने खोज कत्ता है न है केना है कोन हालत में है की भेलै नहीं भेलै से ओकरा खोज पड़ताल कर आ घर में ला हो बाबू हम तो तो देबे हो हम भुतलाइए देब भुतलो नहीं हम जाइ छी प्रशासन में हो खोज पड़ताल करे आ तू जे है से अगल बगल के गांव देहात में खोज हेतै हम जाइ छी थोड़ा हम जाइ छियै प्रशासन में बुझै छी कि एगो महिला हेरा गेली कहि के आ सुन कोनो कहिए कि हेरा गेल है हिला देल है गलत बात नहीं बजिए हम जाइ छियै ओहि थाना वाला में तू दा बड़का थाना वाला में हाँ हो तो ले ससुरा नहीं तर नहीं जेल हमरा से बेकर बुझले सब चीज कर दे गार्जियन बने घर में गार्जियन हम हाथ उठा देली बुझाया हमर थुदली हमरा हाथ तनी नहीं तेल दाओ ओ बाबू तू तोरी ते हमने पल में लिखबे थुदली नहीं रह तो हम तेना रह ओम नमः शिवाय जय माँ कलकत्ते वाले तेरा वचन जाए न खाले ओम ओम नमः शिवाय बेटी तू चल अयले हम तो तोरा कहने रहियो कि हम अपने तोरा दरवाजा पर अयबो बाबा हम बड़ व्याकुल छियै हमरा ओकर बिना एक पल नहीं रहल जाइए बेटी तू नहीं कलप आ तू बहुत नीक दिन में आयल छै हमरा लगन अगर तू सुने चाहे छै तो रुक एक मिनट तोरा हम बताबै छियौ ओम आसमान लोक के देवता पताल लोक के देवता भूलोक के देवता हमरा स्मरण दे कि एहि बेटी के साथ की की भेल है जय माँ कलकत्ते वाले बेटी तोरा साथे बहुत बड़का अन्याय भेल हौ तोरा घरवाला के मौत नहीं बेमौत मारल गेल हौ वो अपना मौत से नहीं मारल हौ बाबा हमर पति के हथियारा के छियै कहि दो ना बाबा के छियै वएह सुनेला तऽ हमर कान तरसल छै कहि दो ना बाबा कहि दो बेटी हम तो ओकर नाम तो नहीं बता सकै छियौ लेकिन रास्ता देखा सकै छियौ ओहि हथियारा तक पुगे के लेल, ओहि हथियारा तक पुगे के लेल तोरा कोनो कठिनाई नहीं होतो बेटी। ई एगो अंतर्यामी तांत्रिक के वचन हो। बाबा उ रास्ता कथी छियै कहि दो ना बाबा, कथी करेला पड़ते हमरा? हम तोरा एकटा फूल देबो, तोहर दिमाग अपने मने काम करे लगतो और तू वही हत्यारा तक पुग सकै छे। बाबा वो फूल कथी छियै दो ना बाबा, हमरा फूल दो ना। बेटी तू कनिकाल शांत रह। ले बेटी, हमरा हाथ में से ई फूल उठा, तोरा अपने आप हथियारा तक पुगा देता। उठा बेटी उठा। हाँ, एकरा तो अपना खोइछा में बांध ले आ हरदम बांधने रहिए, तोरा अपने आप पता चल जतो। तोहर लीला अपरंपार छौ बाबा, अपरंपार छौ। हमर तरफ से कोटि कोटि प्रणाम छौ। आशीर्वाद दै छु बेटी, जो सब कल्याण हेतौ। जो बेटी सब कल्याण हेतु तोरा, जो कोनो हिचकिचाहट आब नहीं रहतो तोरा मन में। जे हत्यारा है तोरा सामने में, वो हत्यारा अपने आप चलतो। जो बेटी हमारा आशीर्वाद हो। जय महाकाल। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। जय महाकाल, जय महाकाल, जय त्रिदेव। मामी लवली, मामी ए लवली, मेहमान कतऽ? मामी मेहमान नहीं कतौ, हमर घर उजड़ गेलै। ओकरा पास रखने छलियै, ओ आइ हमरा निराश कऽ के दऽ देलकै, हमरा मार पीट केलकै। नहीं कानू, कैला झगड़ा लड़े कहि लेली? हाँ कैला? मम्मी हमर सास गलत सलत सिखा देलकै हमरा घर वाला के, और वो हमरा सब दिन दुख दै छलै। आइए ने हम अपन मन में बात रखली, हम कहियो केकरो लए नहीं कहली। आब हमरा कही तू एहन छै तू ओहन छै, बारह रंग के बात हमरा कहलकै, मारलकै पिटलकै। ओहिसँ मामी हम उ घर छोड़ के चलि अयली। अहाँ चुप नहीं कानू, सब ठीक हेतै, चलो। सर हम कोनो उपाय करिए नहीं करी, हमरा समझ में नहीं कुछ अभी। थाना में कथी फुसुर फुसुर बतियाइ छी? घर अकेला नहीं छी, बघारा में अकेला के बैठल छियै? ना जाइ छी हम घरे। कैला? जो ने घरे, घरे जाइ छी। कहाँ दुनी रहिए तू घर में? आइए कैला हेठ मर्दम रहै छी, हमरा पेना बजतियै? हम कथी कैलियै आ कथी के टेंशन होइया यहाँ के? तो कथी लगी तोरा पर झरे के बजू के? तोरा ना टेंशन, टेंशन हमरा है। कथी के यहाँ के टेंशन होइया एते? गेल चली हम थाना में, रिपोर्ट तिपोर्ट लिखा के लिए कनिया के लागी। आइए तो ऊ कतो माले मेहमान लग गेल होती, कोई गेल होती के अपन होती तेकरा चुप के क्या है कनिया के? एगो लड़ा के मामा चलिए, भगवान ओकरो छीन लेलके। जानी जाय छै, जानी जाय के तोरा तो कुछो न बुझाय छौ, अपना पर जे पड़तू तो बुझी आई। अपने चल होती, ओ त खोजबीन करे के जरूरी नहीं। जग है नचरी जो बजे से लाजो न लगी छौ। कनको तोरा टेंशन हो कि घर के पुतहु है घर से बाहर आ गेले, की है न है, कत गेले नहीं गेले, यो के बड़ी पूछी से हमरा आ खाली चाहे रह के बजत रहै छै। पूछने पाछ आ जब हम ओकरा खोजबीन कर रह चले आ जा त भर मुंह बजेबे न कर छला, अखन जब हम थाना पौदारी कर। तू ही कहाँ रहली बताबी? तू ही कहाँ रहली पूजा भी जाता साबी तो ओकरा पर झड़े के रहली पूजा कैला उ हमर सास जे उ हमर हम जा कोना पर जइयै। ए आ तू ही साची त कहाँ कह देली कनिया ये हमारा बा ई कराई कहाँ निक पे जाके बजात तब रहली बाप तोरा दुलार प्यार होय हो त कहाँ आइलो तोरा लगा? आ कह दे चुन लब की जाते से पहले गर्दनी आम छोड़ा देबू हम। त हमरो अभी छोड़ा से हम कह देली। दूरे बा हमरा तू गर्दन छोड़ा में ई डेढ़ बीता के मौगी जो जे जे हमर पारा गरम होतो ना सार बुझिया तोरा हम कनिया मौगी जगह घर से पारा करब। अहाँ एली तऽ ठीक कैली लवली, हम ई घर में जिंदा लाश बन के रहल छियै। मामी हम अहाँके साथ कहियो नहीं छोड़ब, भले ही हमरा दुनिया छोड़ देलकै, घरवाला सास ससुर सब छोड़ देलकै, लेकिन हम अहाँके छोड़ के कहियो कतहु नहीं जायब, अहाँके ख्याल राखब जिंदगी भर। लवली अहाँ नहीं छली तऽ हम अहाँके मामा के याद में पल पल तरसै छलियै। नहीं कानू न मामी, हम बुझै छी अहाँके दुख। आइ तक पता नहीं लागल कि तोहर मामा के हत्यारा के छियै। मामी हमहूँ गेल रहियै तऽ मामा लग कोई नहीं रहे, झिलमा काका रहे, ओकरा ओहो पुछलकै, हमहूँ पुछलियै कि कते भेलै मामा के, तऽ ओ बस हमरा एते कहलकै, कहलकै कि बौआ हमसब चौरीमे गेल छलियै तऽ लाश फेकल छलै तऽ उठा कऽ लेलकै, ओहिसँ ज्यादा झिलमो काका कुछो नहि बुझैए, तऽ हम कथी कहू अहाँके। नहि कानू न। लवली हम कतऽ कतऽ नहि गेलियै, समाज पुलिस थाना कतऽ नहि गेलियै, लेकिन ओ हत्यारा के पता लगावे ला नहीं सकलियै। लेकिन एगो बाबा लग हम गेने छलियै तऽ उ बाबा कहलकै तोहर अचरा में फूल धैरे रह, रास्ता मिल जेतौ, लेकिन उ रास्ता केना के मिलते वो पता नहीं चलल। नहीं कानू मामी, जल्दी अहाँ केहनो केना पता लागि जेतै कि अपना हमरा मामा के के कथी कहने है। ओते नीक दिल आदमी के अगर कोई खून कहने होते ना तो ज्यादा दिन नहीं रह सके छुप के, एक न एक दिन बाहर अइते, ओकरो ओहि गुनाह के सजा मिलते। लवली हम केना के पता लगबे, हमरा उ पता नहीं। ओते टेंशन नहीं करू, सब ठीक होते, सब हाल होते, अहाँ टेंशन नहीं करू मामी, जिया नहीं हारू, भगवान सबके देखे है, अहूँ के दुख देखतू, अहूँ के बात बुझतू, ओते नहीं उगता नहीं कानू, ओते ओते निराश नहीं हो मामी, अपना आप के संभालू। केना के संभालू लवलू, केना के पल पल तोहर मामा के याद में हम तड़पल रहे छी, कहीं तो समय याद आवे छे, सुतो समय याद आवे छे। ओते टेंशन करबी त केना होतै से कहू, मामा के हत्यारा के अहाँके खोजे के है ना, अहाँ खाली भगवान पर विश्वास राखू, भगवान सब कुछ अहाँके ठीक कऽ देत, उ ककरो मन नहीं दुखाबै है। ठीक कहली लवली, एक तो भगवाने पर आस से ये गांव समाज से तो ये विश्वास से उठ गेल लवली। नहीं कानू न मामी, मन खराब भ जात ओते टेंशन करबे त, चल चल ओते नहीं कानू, चुप भ जाओ, चल। हे भगवान हम थुंदली भेता तो पाँच ठो को खाती देबा, थोड़ा अब हम कहता दो पिया थो लाई गल, ऐसी तो नहीं पानी पी ली ला तब धूम में तल में। मरनी के घर इहे भेलै। मरनी जी अपने घर में छी त बाहर निकलू त। कथी कहै छियै? मरनी के घर इहे है? हाँ हमही छियै मरनी। ए अहीं छियै? हम जे पूछै छी ओ एकदम सच सच बताउ हमरा। पूछू कथी पूछे के छै? हमरा ई बता तू कि तोरा घर में केओ आयल छौ कि नहीं आयल छौ? आयल छै। कैला? के आयल हो? हमरा जल्दी से कह। हमर भेगनी आयल छै। अच्छा तोर भैगनी आयल छौ तो ओकरा कनिक हमरा सामने में बजा जल्दी। कथी ला कथी भेल छै से? कानून से बदतमीजी नहीं कैला कथी नहीं, जतबे कहै छी ओतबे सुनू, नहीं तो हम कह दै छी बहुत कड़क पुलिस छियै, इंस्पेक्टर होशियार चंद। लवली लवली। हाँ ए अहीं छी लवली? अहीं असगरुआ के घर से फरार भेल छियै? सर अहाँ ई कथी सब बजै छी फरार भेल छी, एहिके मतलब कथी? तोरा ऊपर निवेदन पड़ल हो कि सर सामान लऽ कऽ तू फरार भऽ गेल छीही। तू ओकरा घरे जेबही कि तोरा हम लऽ के चलियो? सर, हम आके आगे हाथ जोड़ै छी, हमरा फिर से ओहि नर्क में नहीं धकेलू। हम बहुते कोशिश कैला के बाद ओहि नर्क से निकल सकल छी। अहाँ फिर से हमरा उहे बात कहै छी ओते जाय के लागी। अहाँ नहीं बुझै छी हमरा साथ ओहे कते कते जुलुम भेलै, कते कते हमरा साथ भेलै, अहाँके कुछो खबर नहीं है सर। और उ सब हमरा फरार होय के केस लिखैने है। हम कोनो फरार उरार नहीं भेल छी सर, अपना इच्छा से आयल छी, अपना मामी जोरे रहै छी। हमरा दुनिया में केकरो माया मोह नहीं चाहिए अब। देखियौ, अहाँ से बात कहि रहल छी कि अहाँ अपना मामी ओहि आयल छी, लेकिन निवेदन पड़ै छै तऽ कानून के काम कथी है कि ओहि व्यक्ति के ओहि व्यक्ति के समक्ष पुगा देबे के लेल। नहीं सर, हम नहीं जाएब, हमरा एते दुख कोई नहीं दुनिया में कटने होते। अब हम फिर से उ दुख नहीं काटे चाहे छी। हमर सास डाइन जोगिन बार बार हमरा मारे के कोशिश करैया, हमर ससुर कनी मनी मानैया, वो नहीं मानैया। एगो घर वाला पर भरोसा छै, लेकिन वो हमरा मारपीट कैलक, तो हम केना के ओहि घर में जाऊ दोबारा? अहीं हमरा कहू। यौ लवली जी, तो वो तो निवेदन लिखे नहीं कि हमर सर सामान लऽ के भागि गेल, गर गहना लऽ के भागि गेल। सर, हमरा लग कुछो नहीं है, हमर घर तलाश कर लू, हम अपन जान लऽ के आयल छी कपड़ा लत्ता लऽ के। सर, अहाँ सिर्फ कानून के पनाही ताकै छी, इंसानियत भी देख, एकर मजबूरी तो देखू। हम सबके मजबूरी देखै छी, कानून सबके लेल बराबर है, बुझलिए? आब एकरा पर निवेदन पड़ल है तऽ ठीक छै, एकरा तऽ हमरा साथे एक बेर तऽ जाही पड़तै, या ई ओहि घरमे रहै या नहि रहै, ओहे जाके हमरा समस्याके समाधान करऽ पड़तै। सर, हम नहीं जेबे ओहि घर में, बात बुझू न मामी, हम नहीं जाएब। सर, एक मिनट हमरो बात सुनू। एकरा पे जे निवेदन देने छै उ व्यक्ति के तऽ जाके कहि सकै छी न, उ सही सलामत अपने मामी जरे छै। ओहो मरनी जी, अहाँ तऽ हमर दिमाग खोलि देली। भऽ सकै छै, कैला नहि भऽ सकै छै, लेकिन काल्हि भी ने कोनो हिना बिना भेलै एकरा ऊपर तऽ उ जिम्मेवारी अहाँके लेबऽ पड़त। हाँ, हम मरनी एकर मामी, हम लै छी एकर जिम्मा, आ अहाँ जखने बोलेबी हम पुगब वहाँ। अच्छा ठीक छै, नहि कोनो बात, लेकिन जखन हम बजाबै तखन अहाँके हाजिर होय पड़त। हाँ एबे। ठीक है। मामी, हमरा तो लगले कि फेर से हमरा ओहि घर में जाय पड़ते। तू चिंता नहीं कर लवली, हम छिए ना, सब ठीक हेतै। चलू चलू। लवली, लवली के है ये? मेहमान। मामी दौड़ ला देती। हाँ, खुश रहो। पहले ता है हमर तानिया, हाय हमर तानिया ता है भीतर में छे। बुला जल्दी, बुला जल्दी। बाबू बाबू, हमरा थल हलक थुकैत तेना होते नहीं होते। बैसू बैसू। अब मामी, ये मामी थुरू ना, हम बैठब उठब नहीं, हम पहले ललती लाब, हम अपन धल देब। कैला इतना परेशान होइ छै? भीतरे ओए, छै। हम हफ्ता दिन तो परेशान थी धले में है तो कहियो बोला बीस तल अपन पतलते, हमर हाथ पतलते, हमरा धले देते। हाँ, हम बोलाबै छी। जल्दी हाका करू। लवली, ये लवली। हाल हम परेशान तो हम मेहमान आयल तो छौ। तो तो नहीं बौआ देली एतला ततल में। कथी करायल छी एतऽ? चलि एलियै। चलि एलियै। अहाँ कथी करायल छियै? आते आते धर वाला तो याद नहीं आयल। नहीं तब आबै तक है। हमरा धारा नहीं फिलाई दल क्या दिल तो। अहाँ आयल छियै एहि लए कैला ओतऽ जे बकबक करै छी, हमरा नहि सुनाउ कुछो, जाउ अपना घरे। ओले बा, हम तैले आयल थी, बिथैल गेली हमला, एहि लुप्तलमा के बिथैल गेली। बिसरि गेली? आरो कोनो बात? हो बाबू तेना बदे है मामी। हम नहीं जेबे कतौ, अहाँ जाउ। हाँ हाँ ते हम लिया लिया ताऊ तो था दी तो घर तो बाल दी हम तेना दलाल हो। केहनो करहु अहाँ सोचू ना, अहाँके घर के आदमी सोचतै, हम नहीं सोचै छी। हे हे मामी दछे तो तेना बदिया। लवली एल छो तो जो न, त मेहमान एल छो। नहीं, हम नहीं जेबे, कतौ नहीं जेबे, एकरा जरे त औरो नहीं जेबे एकरा घरे हम। नहीं देबे आ तो मन में दथिया। मन में कुछ कुछो नहीं। देलिया। हाँ ये ने दू तीन थप्पड़ मार देली थे ने। कैला हम मारबे? कोन एहन गलती कर देने छली से? आई मारली त भुगतू ना, जाउ ना अपना घरे। अले हमरा थप पता त गेले अपन थतवा माय नहीं है, उहे हमरा दौलत बुद्धि सिखा देने छले, तो दौलत माल बदली है हमर दौलत दी थी तो। ओकरे बुद्धि पर चलू, हमरा नहीं चाहिए अहाँ सबके प्यार माया ममता कुछो केकरो, हमरा घर से चल जाओ। देखियो मामी, इति इतने भरा ले, ई बेथी कर रहा है नतांती। त कैला हाथ उठैली मेहमान ओकर में? अब बात आदत हमरा बताई तो हम ले ताई पित में के ले उठा दे तो दहल थोड़ी देतै। अहाँ जाउ ना, हम कहली नहीं अतो अरे भेमिया अइला से कोनो काम नहीं होता अहाँ के। अहाँ नहीं देबै? नहीं जेबै। नहीं देबै? नहीं। हम तारा ला दो। तो कानून आ कुछो करो, हम नहीं जेबै त नहीं जेबै, नहीं हिलावा त से। अब मेहमान हम कथी करे सकै छी, अब इएह जाइला नहीं खोजै छौ तो। हम बुझै छी कोला माधवा के तक्कल है। ठीक है, हाँ। हाँ ठीक है जाओ। ओ दादू हाथ में बेलूत दे के हमरा बाबू देता रुक मादी तू रुक। जाओ ना, ये तो है एकरा। हम चलू मेहमान तती त मेहमान तेतल मेहमान हां मेहमान तो खानदाने ओहने है त केहन रहती ये खानदान के नाम नहीं लो हमला पो दे दीदी हम है। हाँ, जाओ हमरा घर से नहीं तो मुंह थैल जावा तो हमरा कते पीला हुआ था हम गोले। जाओ ना। देख दिए हम समझा देब सब हमरे दुख तकलीफ दिया। तोरा बात नहीं अतबे पर लाऊ अतबे पर लाऊ अतबे पर रहबे करबे की हमरा केकरो सहारा नहीं चाहिए। अब जकरा जे मन से करत रहो, हमरा केकरो से नहीं मतलब। लवली आ मेहमान के पछतावा भेल छले तब नहीं आयल छले। नहीं मामी आई पछतावा काल फेरो हमरा पर हाथ उठे दे तब। ठीक छै लवली, अहाँ के जे इच्छा छै उ करू। मामी अहाँ हमरा लागी टेंशन नहीं लू, हम सब एकरा सबके रवैया बुझै छियै। चलू ठीक छै चलू। की भेलै नहीं भेलै ने छोरा के पता है ने कुछो है हमरा तो। रुपचन ए बाबू कथी भेलू बेटा रे? ए हम बर्बाद भऽ गेल। अरे भेलू कथी से कहना। अरे आ कनिया कहाँ कनिया? तनिए नहीं आबऽ वाला भेलैया। कथी कहले है कनिया ना आबे वाला भेलैया? तनिया तनिया दाई दादी आते मुँह ने दे दे दाई दी आते मुँह ने दे दे दाई दी। कनिया कनिया काल को तोरा के तोरा मुँह ने देखे जाइ छी। हमरा बुझा दुगा त कक्का तक्का ले दी ताती रे बा रे ओकरा सब के एते ही मत हमरा बेटा के कहै मुँह न देखब। एतबे ताई तले बाली मत आव त तू त पता तरा ले हम तोरा दर नहीं लबो जिंदगी में नहीं थोत कि हमरा दने लो। बाव छूटा पत्र वाला बात कर देलकू तोरा। तब ओतल मामी तो हम देबो नहीं तले थले ओतले उचकाबे थे थाली। रे बा रे उ कथी बुझी हमरा बेटा के दोसर ना होय ते उ छूटा पत्र वाला बात कहलकै या नहीं नहीं ई कहता ओकर मामी ई बात कहलको। ओतल मामी ओ ओतल मामी ओतल मामी ये तो दा थला दिते दे लवली एला मेहमान तो तेल दाव ना। सुनता त तू कोनी जे कैला तारू ना कैला हमरा दे तारा। रे बेवकूफ छे रे तू बेटा छे असगरुआ के बेटा छे तोरा त अबियो काय गो लान लगतै। उ मौगी में के ओकरा ओते को माने हम त बेटा वाला छी तू टेंशन के ला छै तोरा त कखन तो कोई बियाह करे तू तोरा से बियाह तो लेते ना। अरे ओकरा से बढ़िया तू त धूता आश्वासन त नहीं देत हो। रे बेटा अरे कोरा तोरा गांव में घर ना हो गोला दी चौरी में खेत ना हो है की बाप ना हो जिंदा बापो है तब तोरा बियाह केला ना होती रे। रे ओकरा से बढ़िया कनिया हो तू तोरा तो थाल हम बेताल तो नहीं बेकार तू कनी जना ना मौगी बा के छोड़ पत्र वाला बात कर देलको। ओते तू हिम्मत रख हिम्मत रख छोड़ दे आब ओकरा नाम के थूक आप जिंदगी में बिथल देबे। सर मौगी बा के हमरा बेटा के कहती बात हमर बेटा कोनो खराब है ओकरा से तू चल बेटा हिम्मत नहीं कर तू चल। हमरा थोइ देबा ने रे खोज देबो कि तोरा कन काली बियाह के काइन दियौ। अब ताई ता ताले तो ताले ते ना होते बाबा मत कोनो कला पलते ना फेलो। रे बेवकूफ काले के मतलब काले ना लेकिन तोरा हम बियाह कर देबो तू चल। लेकिन वही कह दे छियो वही जनानी के नाम नहीं लेब हमरा घर में। नहीं हम एक को छोप दे आंसू निकाल लेब त हमरा कहिया। उ कहै छी हम बड़ सुंदर छी त बरू हमरा एते गुमान है हमर बेटा कथी ललटा है रे ओकरा से बने चल तू पढ़बो लिखलो करै छै आप। यो यो लवली जी लवली जी सिखा रहे हो आयो लवली जी लवली जी क्या? नमस्कार नमस्कार। कहली है भेंटो घाट न करे अबै छी कहियो स्कूल में। तो भेंट घाट करे कैला आउ हम सबसे? अरे वाह अपने के विद्यार्थी पढ़ रहल है अपने आइ काल्हि करते करते जे है से 2 महीना भ गेल। तब सरो सब है ना सरो सब के रोजी रोटी के सवाल है ना। तो है तो हम का कहै छी नहीं है। देखल जाओ त देबो हम। तू कहै छौ कि पैसा नहीं देने चाहे तो खेते नहीं जोत देबो, तो ड्राइवर के तू पूछो ना पहले। सब के आग तक गहूम बाव भऽ गेलै, हमर पस्ता भऽ जेतै गहूम। ओ की भेलै सर, केला एकरा पछा पछा की दौगै छी? भेलै या? ई हमरा बड़ी देर से गांव से चौरी चौरी से सर सर हमरा दे। केकरा छलै? केकरा छलै? अहाँ यो सर छोड़ दियौ सर, यौ। ए, मुँह कान लागल। अरे चुप रह। ई की है की? अरे भगबे, अरे डर लगे छलै। कतना ले खेलित, कतना ले खेलित, ये सिखाबै छी स्कूल में? सब दिन बहाना, सब दिन बहाना। हमर पर देखू दा, ई विद्यार्थी के कथी है, ई खराब खराब चीज, ई ई ई कथी कते लेल खेलित? तीन तीन तीन। आ पढ़े में, पढ़े में कथी है छौ? हम मारै छियौ सर की रे, पढ़ि लिख लेबै तऽ काल्हि भेलै तोरे भविष्य नीक रहतौ। तोरा अभी तो छोड़ दे छियो, तू काल स्कूल में आ, आ तब तोरा हम बाप के बजाबा ओहे उल्टा बन बन के ऑफिस में रौद रौदा में सुखाबो, रौदा में सुखाबो। अहाँ तऽ छी ने गवाही, हम तऽ एकरा काल स्कूल में देखब। ले आबो हे, आबो जे लाज शरम होते तो काल्हि से जाइए स्कूल पढ़े। लूज में ता तू पतर लिया हमला ता तू ला लूज तू तंता। आहि रे बा रे, तोरा हम कथी कह देलियो रे? नीके के लागी ने पकड़ लियो कि मास्टर के चोरिया चाचर दो गबै छलिए, स्कूल नहीं जाइ छियै आ गांव में खेलैत आवारा जकाँ बौआइत फिरैत रहै छै। जो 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 अपन भविष्य तू अपने रखबे की। हाथ तो देले, हाथ में ममता पता ही ले ले तार हमरा मार ला दे तो निकले ले थार धार दे यात्री। ऐ ताल ते तो हम तो पार ने पोए देली तो फिर हमरा नाम लूपतल ने तार हमरा माता ने मार दिया दे। है अतला अतला कैला कोनी छियै रूपचन मा? तेला डाले दी हां ते भाई बाप मर डाला। गिदिया गिदिया हमर भाई बाप चला करतिया। भाई भाई बाप ने मरल ना था ते धोल वाला मोल दिया था। भाई कथी भेल? कैला कोनी छियै? हां ते धोल वाला ते हाथ में बिलती पता न दियाल। ये कैला हमरा घर वाला के घर से होलियै ने छियै? ताल हमरा मार दिया देला तो। मार खिया केकरा से? मार दे तो। मास्टर से? ए ताल तुम बाप ते तमाल तेरे दलिया। कैला मास्टर से मार खिया देलबै से कहू ता? ताल पहले हमला पतलाव न पहले। न हबा घरे कैला मार लगा मास्टर बा त? बाद हम तेल देलिए हमर मास्टर तेल लिए त हमरा थुपा लिए त ने पता त हमरा मास्टर के गाली में धऽ देला त। ए हमर मास्टर हमरा ये पता न दे। ए हे नहीं कानू के जाओ घरे आते मर दबा त हम समझा देबै। कैला तब देबै हम था दे उतनी फलिए भाई, नहीं तो हम तोरा तपला लो तो फोई फाल देबा तब हमू देबै। ये बुआ ये आती ना तो हमहू ओकरा मारबी भेलै कि चले नहीं? गए अति त मां तो फोई दे तो पालते दीदी। गे माय गे ये माय। हमारे ते जाओ। हे सनकी चढ़ू एते ना ये। हम तो था ते बदला लेबे तलबै। बदला लेब कि ने? हे। अखन नहीं घरे साँझ में आए। साँझ में? साँझ में आए, साँझ में हमर दवा घर ही रहते। हमर दवा दे पीतबै? हाँ, अही बदला लेब। देखियो हमरा पितला दे दे। हम तो दूध दे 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 हमरा दूध पितला दे। हाँ हाँ जाओ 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 अखन त जाओ जाओ। बाप रे बाप कते करे। ए अतरी उजला जाती है बउआ। जा, जा। हम ताल तो दोने हम तपला हाथ फोड़ नहीं थी देती वहाँ। गे my गे my, पढ़ लागे एते ई घौना पसारने छलै। आ इहो मर्दावा कैला जाही दोसर तेसर बाल बच्चा में पढ़। अति मताई एकर झगड़ा करे न तब एकरो बुझते। नहीं पढ़े के मन त उ नहीं पढ़े है, एकरा कथी जाय है? कोढ़ीवा के अपन धिया पुता के पढ़ाबे नहीं सकलक, बेटी ही अब त ओकरा स्कूल दिए नहीं सके आ दोसर के सुधारने रहे बिना मतलब के। अपने जे गाय पढ़ते न तब नीक होते कोढ़ीवा के। कनी गाय रहबू न दूरा पर पढ़, नहीं ये मर्दवा के घिना देल त फेर हमरो कहते। यो सर, यो रुकता सर, हे रुकता सर, निकलू ना, कतऽ घोसियाल रहै छी? हतिया ए दीदा हाव अथनी एला। हे अभिये एली गा, आब ते तोरा ला धमक आई एंट्री में, तोरा बेगर हमरा मन लगैत रही। हमला बेगर तोरा मोने नहीं लागत सकै ह। कहलियै सुन न, खान पान तऽ भइए गेल हत, चल टहल के आबै छी चोरी दिसन से। हो दीदा, तू हमला कहता तौलियाल में दाई के ला दिए, हमर धल वाली अथनी पुले हमरा तल ताप में लथने है। वो ऑर्डर देते ना तो मतले हम तो डिलीवरी तलबी नहीं तो धौले में लह पली है। धुर जा सार कहा के तू मुखिया है छा सार मरद हो के घर वाली के जूत में चलते कि वो तोहर जूत में चलते। न जीदा ये दिना बेदूदी तल्ली तो अत पितने रहे ये तो तंथ लो। अरे सार कौन ठेप मारे हा। अरे सार कनिया हा कि पहलवान हौ है परमिशन ल ल एक तोली ल ल कथी कहै छ। ये तो ठीक ते है हमरा तो परमिशन ली पड़ता नहीं तो बिना परमिशन के ई लुप्तम तत्तो नहीं हिला वाला। ए ले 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 एक तोली परमिशन। डार्लिंग डार्लिंग देथिन अपना धरे तेल है हम प्यार से डार्लिंग ने तो होई दीदी। कथी भेल ये जीजा आयल है दीदा आ तो है दीदा तती हमरा तने तौली धूम तलू कैला जाय के है चौरी। अरे सार अते बेजोर है तब एकरा परमिशन लिअ पड़े है कि केना बोले थी दीदा तो हलते ये दाई। जीजा एकर बात नहीं करू ई कतौ नहीं जेते घर से। हाय कैला ई अकेले जाओ ना ई कैला जेती साथ में कैला अंडा ठंडा सब ने है ना एकरा हम नहीं जाय दे छखनी कतौ बाहर। हम ना बदमाशी तोली थी ते द्वारा दीदा हो केकरो कुछ नुकसान कर दे है ये तो थोड़ा तो नाक फोड़ देली थाल हमरा दाल पड़ देलो। हां बड़ निमन कैलिए सार खा गेल नाक ता केला फोड़े लगे छ सार आब त तू ढेर पुतर के बाव बने वाला छ त सार आब खुल्लू चिकला करे छ। ए दीदा ये ना हेती दीदी ते अंडा खाई थी पिए थी हम बुझा ने ये थाल हमरा देह में ताव फेतल दिया ओइ दले बलदाथे न हुई ततरो हानि दी थी। देखो ना जीजा केहन बहलोल है गिरगिट के अंडा कोई खाई है आ ओकरा ना गिरगिट के अंडा खाई है। ए सही बात कहै छी अहाँ दिमाग से सार पूरा पैदल लगे इधर ही छी जगह संभालने छी लेकिन जब बात है जा दियो कनी हमरा जेना जेते त नहीं करते बदमाश तो फेरो कुछ होते त हम के जिम्मा नहीं लेबै है फुल जिम्मेवारी अपना ए चुप दीदा जिम्मेवारी लेते ने तो जाओ जीजा जरे जीजा अपन भोगते हमरा कथी तू काला मिल रहो भने केकरो कुछ कह देते त बुढ़बा छोड़ देते ओकर साथ बुढ़बा जीजा। 2 माइनस अरे बा हिसाब पे मिल रहल है याय आय जाओ ना कनी मांस लाब न दिउ किन क मांस जीजा आली त मांस उस नहीं खियाबै। जीजा आली त मांस खियाबै गे जे है जे है जीजा कहै छु सार बुढ़बा सेहे से तू करी छे उ दुइये दिन पर पढ़ि करी त दुइये दिन पर ओकरा मांस आनि दियै। आइए केहन बात बजै छी अहीं के त जीजा है आ चले अभी त कथी अहाँ के घटि जाइए कोनो चीज। चुप हमरे जीजा है कहाँ दुनी ओहने जीजा है के केकरो कर कुटुम अभी 6 महीना साल भर पर तो ओकरा इज्जत करी छी कि सार हफ्ता में 3 दिन 4 दिन नहीं रहे छे अब सब दिन ओकरा मांस मांस हमरा बुते ना होतो लाइ पाइ त कथी दरवाजा पर से बिलगा देबै सार के मरुआ के रोटी खिया के पठो। ए तो उ अहाँ बुते होत हमरा से नहीं होत। अरे बाप रे भाई हमर जीजा नहीं एकरे जीजा है एकरे दिख लगे छै। आइए अब जीजा चले अलै त नीक खाना पीना नहीं देबै त कथी जाके कहते ओइ जा जे यहाँ के घर केहन आगत भागत हमरा कैलक। आगे मौगी नीमन खाना माउसे हो छी के दाल भात तरकारी भुजिया अचार पापड़ नहीं हो जाए आय उ त सार दुइये दिन पर त कथी हड्डी आनि दियौ कुत्ता के माउस आनि दियौ मरल छली ओइया उहे सार के दियही। ये तब माछ मछली खाए वाला आदमी त माछ मछली नहीं दिए हमरा बुते नहीं आते सार हम अपने खाइ छी 3-3 महीना पर है तू हमरा ज्यादा नहीं पढ़ो हम अपने छी पढ़ल आइ गे एज वो कर देगी त बूढ़ भ गेलै कंटी लेके राम राम जपे वाला है कि हड्डी दकरे वाला है आ नहीं ज्यादा प्रेस कर से त जइयो ओ एक कुत्ता छले मन रान दियो सार के दिया ही। हे हमरा नहीं कुछो कहू आयत ना तब सीधे मार हम उझेल देब अहाँ के जीजा तू जो जे हो घर में से बना के दही घर में तो कुछो ना है। सार नहीं तो हम मरुआ के रोटी नहीं देबी सार के सार हमर बचल है तो सार के हम तो कुछो नहीं देबे ये मौकी के वजह से हमरा ओकरा आगत भागत करे पर नहीं तो सार जीजा के उ जीजा है हमर सार दुश्मन है। ए नहीं गेल ह बाजार ई रे दादा ये सार ढुका लगले रहे चा आय ढुका पर के लगले रहे चा कत जाओ हम बाजारवा केला जाओ बाजार हम केकरा लगे जाओ बाजार ए ये नहीं कैला छड़ पैसा बैंक आ जका देखा जीजा बैंक जका नहीं छड़ छी हम जमावरा नहीं करा। ए सार तू हमरा पर कैला बजे छ सरोजनी त करे छले बाजार साहब फिल्ला एते फिल्ला तै दुआरे हम पूछ देलिए गा। झपट सर सरोजनी का आदमी फिल्ला अभी है सार तोरा फिल्ला हम सीधे पांग देब फिल्ला खाई है बूढ़ भेल राम राम जब तक मंदिर में जाके चले तब फिल्ला खाई है खोले सार फिल्ला। देखी ते देखी ते सार ते हरपटा जगत गेला करे छ सार जीजा लगबा घर के लगबा तू जीजा के नगरी हो जाए यौ सार जीजा के कोनो इज्जत ने कोनो मोजर नहीं ससुराल में कोनो मोजर नहीं बुझलो। अच्छा, ठीक है। मुंह लगायल हमरा बुझाया कि बेकार सार बहिन के जो फेर उल्टा पुल्टा सार दुख दिया सार नहीं तो सार जान हो जो तोरा जो ना सरहा जकर हुड़कैया सार हुड़कैया जो ना सार जो ना ई चुगल के एहन माइंड है ले गूगल वाला सिस्टम फिल्ला की सार अतरी भोटरी जमा खेते तू खाली देख ले। ये गंगा इजोत में जाओ ना केना धुना धुना लोगी है। हाँ आब गंगा निमन लोगी है। आये केकरा से बात करै छियै त? हमरा सहेली से बात करै छलियै। कहाँ देखू नंबर? अल्लू देखू ना। सहेली से बात करै छलियै। तोरे भाई के करेज खाइ छलियै। हे ओते नहीं ऐठब ने तैयो चलते बुझली कि ने? पकड़ू अपन मोबाइल सिखबै छी हमरा कहाँ देना सहेली छला पहेली पढ़ जाय एको दिन सहेली बनबे बर हमरा भाई के करेज खाए पुछबो नहीं करतो हमर भाई। अहाँ के भाई के हमरा जरूरियो नहीं। ए जो जो 10 गो हबे रखने त केना हमरा भाई के जरूरी रहतो? हाँ जो जो हवा आवे। हमरो बाबू केहन है ससुराल जाइ छी तऽ वही सेट जाइ छै। जब तक हम फोन नहीं करबै तब तक आबे के नाम नहीं लै छै। आइ कनी फोन उठाबो के ने तब एकरा हम देखबै छियै ससुराले के घरे हम देख। सार तेहन नसीब में खराब है से सरहजनी हंसी मजाक के समये ने दऽ रहल है आ हम सांप वाला गेम खेल कर टाइम बिता रहल छी। कथी कहू ये रौ सार कैला फोन करे सार उठेबे नहीं कभी काटे दै छी। ले ले सार। हेलो हेलो देख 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 फोन काटि देलकै बुढ़बा। अरे बुढ़बा के नियत में कथी है नहीं है कम से कम तो फोन उठा के तो कहते कि कहिया आयब नहीं आयब से बात। एक बेर और एक फोन लगबै छियै आ नहीं उठलकै तब एहि बुढ़बा के हम देखबै छियै। आ सार एकटा सरबा जे है सार हमर धुथुर मुँह वाला ओकरा जे कहलियै फिल्ला लाबै ले तऽ सार जे चौकै जे छलै जेना चमकी बेमारी धेने सार चुगल एहि गूगल जे पैसा रहितियै तऽ अपने लायक आ सोझे दर दरेतियै। रौ सार कैला एते डिस्टर्ब करे जा रहल तोरा मतार के कानी काटू। ले सार उठेबे नहीं करबो ले ले कर सार फोन करैत रह। सार मोबाइल के वाइब्रेट में धऽ दै छियौ अखन ते हम। ले देखी फेर फोन काटि देलकै। अरे बुढ़बा के ने हमरा तऽ मन करैया ने गर्दन मोचड़ि देती। घरे रहै छै तऽ एकटा काम करे के मन नहि करै छै एकरा आ ससुराल जे भागि जाइ छै तऽ फोनो उठाबे के मन नहि करै छै एकरा। घर में हम मरि मरि के काम करू आ ससुराल में मजा उठाबै छै। की करू ने नहीं फोन उठेबा तो फेरो फोन करबो हम। हमहूँ छी ओहने जिद्दी आदमी तोरे बेटा छियो ने। हाँ थरथरा दै सार थरथरा दै कतबो तू कर थरथरा दै सार। आब हम नहीं से नहीं उठेबो तऽ नहीं उठेबो हमहूँ तेहने जिद्दी लोग छियै। देखी देखी 3-4 बेर एलका फोन चलि गेलै फुल फुल घंटे आ बुढ़बा फोन नहीं उठाबै छै। बुझाइए हमरा ई बुढ़बा साइलेंट कऽ लेलकै। बड़ी चतुर चलाक बनै छै ससुराल में जाइके। ठीके है कहियो ना अयबा तू घरे घरे जहिया अयबा तहियो तोरा से हम भिन भिना भऽ जाब। तू अपने बना के खइया हम अपने बना के खाएब। ये ये कनी 1000 रुपया लाओ तो। कनी 1000 रुपया लाओ ना। ए बाप हमरो बात कनी सुनू। कथी कहलियै? 1000 रुपया दो ना लवली कनिया बाहर में रुकल है सुतले रहे अब जबी तभी। धुतोरी के पिछाड़ी में सीट छली पड़ि गेली एखन हाथ ऊपरी छली बस वाला कुद कभी एकरो खाली पैसे के काम रही। अब मांगे ये लिए तो की नहीं है नहीं दिए बड़ बीमारी वाला दे ओकरो। कौन जेब कहाँ आइए पर्स कहाँ है? पर्स धैने छी अहाँ अपना ला खोजी छी हमरा ला सर। ओ बाप नहीं है भैया। रे बारे पर्स कहाँ है? तो कतऽ छोड़ देलियै? कतौ न जेबी में चली पर्स। के गाड़ी में चोरा लेलक या? हाय गाड़ी में केना चोरा लेलकी? गाड़ी में चोरा लेलकी त सिटी रिक्शा वाला के आइए तक ले दिली हम पैसा पर्से में से निकाल के आ रास्ता पर हमरा कोई मिलबो न कलिया। आइए जब कहै छी सिटी रिक्शा वाला के ऐजे देली है तो एतबे दूर में पर्स गायब केना भऽ आइ गेलै? बैठे कहै छी सिटी रिक्शा वाला के देली है खुदरा न चल दौड़ किच किच कल की वो। अहाँ के दीही के मन नहीं हब। दू तोरी के अब उ दूरा पर आइए। बैठल है। हम चौक पर उतरली है तो चौक पर से हमरा रास्ता पर कोई न टकराइल। ए जीजा टकराली अपना मुंह पर। ये अहाँ के दिमाग में कथि कथि छै? तब जीजा तेरी कहू कोनो चीज नहीं, चलतै? नहीं, जीजा के ना हम कहि न सकैए केना हम जीजा के, हम जीजा के नाम कहाँ न कहै छियै लेकिन पर्स भेलै कथी है हमरा तऽ आश्चर्य लगैया। कखनी से अबै दीदी ये दीदी नहीं दिया के मन हा के सट गेली बुझाय घरे में हमरा देह हाथ दुखाया जल्दी लाओ ना ढौआ। दिमाग खराब दिया के मन हा की ये दीदी? देखै छी के है दुरे बा नहीं दिए कि हमरा ये पर्स भेली कथी साल में कथी कथी छली हो दादा सार के मार देल की पर्स ई बा हे कनिया कथी भेल दूर कनिया कथी कहियो मर्दवा कत न कत जाके पर्से गिरा लेलकै आब जे ढौआ कौड़ी छलै जे पर्से में रखने छलै आ ये दीदी बड़ लेकिन अहूँ सब अजीब नहि करै छियै हे कनिया तऽ आब नहीं पर्स तक ढौआ कतऽ से दियो रहितो तऽ हम नहीं गेलियै कहियो लाबऽ। ने नहि देब ढौआ कहूँ बुरा लेब गरीब दुखिया छी कहूँ नहि लौटाबऽ सकब तऽ बहाना मारै छी केहन बात बजै छा कनिया जाओ दीदी बुझि गेलियै अहूँ सबके बुझली कि ना कोनो नहि देत हमरा गाँव में कोई से बात नहीं है अपन ढौआ अपने ला राखू देखिए तब कही कि इंसान खाली ढौए पाछू भोगी है एको बाजी कहाँ कहल कि ये दीदी कतऽ हेरा गेल चलू खोजि दै छी आ लेकिन ढौआ नहि देलियै तऽ केहन ऐठल बोली बोल के चलि गेलैया देखै छी मर्दवा के लऽ के जाइ छी रस्ते पैरा ए सार कोन बकने रहा के पठा देलियै सामान ले सार सटि गेलै जाकऽ सटि गेलै सार अपने से गेल रहितै बूढ़ो शरीर में तऽ दौगते जतिया दौगते लऽ के जैतियै लेकिन सार कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै सार हमरा बैठल बैठल एकदम बेचित्र लागि रहल यऽ सार कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै कोनो ठेकान ओ मोरे लादा पीले एलै, पीले एलै सार, ओ मेरे डार्लिंग दीदा ई बढ़ती हो ई छोटकी सार ट्रैफिक पकड़ि लेने छलै ग ट्रैफिक हो थाल ओतना ला बॉल भीड़ छलै केकरा लग गेल छलै से मत्ती दी दिलो ए रे सार ओकरा लगे के जो सार गला काटे है देखे ना पी तो देखे ना तेहन दिल तो ला दिलात कहला ने एकदम पूरे कड़ा माल देला पूरा तंत मान देना ना नो पियो नो सारे के ना गिलास लगे ला ई राख टोपला ला हम नहीं पीबो दीदो ए सार ते ई छोटकी वाला बोतल के तोहर बहिन पीता देखो दीदा तोरा तहला पर हमर धर वाली पर मिथन दे है तोरा दने धुआं फिर दे है आ तू हमरा दालू पे पिए बा हमर धर वाली तो हमरा तंत दे तो मार देथो मार देतो ही के धुरजो सार का करे जेकर घर वाली जे रहते ये ना जखन टल कोते से से त चार पैक बेसिए मारते बुझली ने आ ओए तू हो सार- दीदा हमर धर वाली तोरा तल कैत रहे हो ए हमरा त सार बुझाइत रहे जेना आँखि में भग जोग नी लौकैया ए हमर तकला वाला दीदा तोरा देने देखला वाला हां ला आ देख- लावा थाल के मोबाइल देती है आ देखा हम अपन ला चाहियो यहाँ में मार लिए आ इहो सब यहाँ में आले थाल बुलवा लेतीन तू बड़ी दाथू सहो रे सार वो नहीं नाम चुगल पड़ल है तू गल जा गूगल पूरे सिस्टम के रहै छी अपना कोभर में धेने अपना कोभर में धीरे धीरे ला उठाब उठाब हे लेतिन दीदा दालू पी तो हमरा हमरा धौल वाली तो तैन तो भनत नहीं हो बताही एक रथी ने एक रथी भनक नहीं लग पर मोहती दीदा हो ए सारे लो उठ जकर मुंह के ला ऊपर कर जा ओरिजिनल है ते गन हेबे करते ने पी ला बुझलो आ भांट के मूड़ी जे है से चिबा लिए गंध कटि जेते भांत भांत के मुंह तो ये थोटकी भी हो तू हां एहिमे से देबै एहिमे से थार लेतिन हमरा धोते दिन धोते हो ये दिना पीने रहली दीदा सार पीह ने हां दोसर दिन से तू अपने हमरा तू कहबह कि जीजा हम पूरे फूल पीबह हम अपना ला तोतो पान लाबि देले दीदा मारे टकराबे ने पहिने ततरा बियो तऽ देखी तऽ सार उ थलैक देल हो जय हो दीदा थु थु अले थाल तू कुताई हो यार कनिक बात रे कुट कुट जा दहला ते के बाद सीधे मूड बनता अरे थाल बैठो दे हमरा लेकिन मोटकी मोटकी लेकिन एकदम पूरे कड़ा वाला देने है पूरे महुआ वाला तोले नाम पता देलता तो आहो दीदा आते पाई तो तो ले लहता दुइये दिन में हम चलि एलियै ए चलि एलै भऽ गेलै काम दूर की कहियो जीजा कहाँ भेलैए 10.5 दिनके फेनो टाइम देलकी कहलकी 10 दिनके बाद आबे लागी धत तोरी भाला में तोरा हम कहैत रहै छियै ने हर हर खट खट कऽ के नहि निकल घर दुआर तऽ हम हर हर खट खट करै छियै तऽ के कहते है अच्छा तू टेंशन नहीं ले 15 दिन के बाद है तू जिया काम भऽ जेतै बुझल ने तू चल ने तऽ नाश्ता पानी भेल ए तते मिरचाइ धऽ देने रहै ने से की कहू बाप रे पूरा तेज कऽ देने ये यौ अरे दादा रे दादा हे सार अपने चल जाओ हम ये ली अही ने चल जाओ चल जाओ हम ये ली। सार के तऽ खाय में तऽ संतुष्टे न है आ आ ऊ करैत रहै छै अब गे होते भोर से अभी तक 3-4 बेर झाड़ा पीर लेने सारे ये खाए बेरा हमरा पेट में अथी होइया आ ई आहू करी आले थाल ओना ते हाथ मार देल हो हो अरे सार हो माल माल ए दीदा हो तैन तऽ हमरा लेकिन तहल देलै आब। सार खाली पेट में माटी से हमरा बुझाया कलेजा लौकैया। पीने वाले को पीने का बहाना चाहिए। सार ए सार असगरवा क्या है? ए सार। अरे बा जीजा। हाँ। अरे बा दारू पीने जो तू हो। ए सार तू पीने छा हिल रहल जा। ये! सार हम पीने छी। ए उजाले प्रवाली मार दे हो गुस्सा कर तू पूरे गांव हमरा घिना बुचा दारू पी पी के। ए चुप चुप सार। ए शट अप देखी रे। शट अप सार, हमर इज्जत में सार दाग लगेबे। देखी तो दारू पी के अनसन बजी है। कथी भेल जे एना दिने देखार दारू पी के चलि आयल छियै आ एना घिनबै छियै? हम पीने छी, हम पीने छी। ई सार हमरा फिल्ला के धमकी दे छल, फिल्ला के खा दे के मन तऽ पिए ले जेते के बहाना। हाय दू चोरी के कथी लागे घिनाबी जाहो? तोरा फिल्ले खाइ के है ना ला आइन दै छियो बाजार से भेले, लेकिन घिनाबा ना हमरा घरे। ए घिनबै छी हम घिनबै छी। त घिनबै नै त कथी करियै? ई कूदम में अरे हाय 3 से खर्चा भेल है। भगवान ये एकरा ल जाओ ल जाओ। चलू घर में। अच्छा। घर में सुतू नासा उतरे मन जरा के धऽ दैत रही अब। जोरे सार तू तो हमरे जीजा से जो छोड़ देली हो, कहीं दोसर को के जीजा जे रहते जना हरौती बांस के जे फाड़ी है तेना सार फटाफट उड़ते तू आ वो ने फाड़तो सार रही घर के महीने मान से तोरा बर्दाश्त लोग करी छौ। डार्लिंग डार्लिंग कतऽ छी अहाँ? आये ई कोन लफेटा से लगा के रखने छियै? डार्लिंग हमरा तो तू नहीं देलिए बस दीदा हम पीली दारू। तो के कहलेगा पियला? दीदा अपना दिमाग नाम के बुद्धि नहीं है। हमरा दीदा तर दे पियो थाला तो घर वाली बहुत थुंदली है। घर वाले सुंदर तो दारू पिए ही। तो तर दे जीजा। खा दो तो पिएला। सब खेलाय जीजा के ही, जीजा के आबो दुकान के तब हम देखबै छियै। सुन डार्लिंग तल ते दसी दीदा बेदी ते ना खाला तो न थाल। हां तो भात ते मूली पी लिया। कदा बाव घर से लाऊगा हम। भात नहीं देबै ना था तरले दे हमला। जीजा पिए लगा कि नहीं? जाओ जीजा के घरे। जीजा छोड़ा देत ना सा हम कहले छोड़ा। दीदा अपना घरे तेल गेले उ। जीजा के फोन करे जाय छियै आ 10 टा गाय पर बियाह दिन से हमरा दूरा पर अइतै नहीं। लगल गा पीबे लागी चौरी में जाय छियै। तो दीदी हमरा थोड़ जो हम परमिशन आइ नहीं लेबे हम दादी फेरो चौरी नहीं में लू धूम। परमिशन नहीं लू जा भने दू जूता मारे तो लोग सब बता सन का बुझ क। तोरे बात हम हमर घर वाली आए हमरा से नफरत। देखी तो चलू घर में चलू ना से तोड़ पहले आबो दी पहले हमरा दूरा पर गुगला चुगला के आ तब देखबै छियै। लगल गा घुमबे लागी आ पिया के पठा देलक घरे। तती तो दी हमरा हमरा अब तो नहीं है हमरा दीदा ते बात तो नहीं तो थी। कैला ओहन करनी करे है जीजा? दीदा तो दाल थली तो दीदा एगो थलियो के लाइन मारे थले। छौरिया के लाइन मारे गेल थलिए आय सब नासा तोड़ के हम धो देब अखन से। हम दाई थी बहले। देख लही बाहर जइबै हमहु चल जाइत रहबै। रहू, हम ही जाइ छी। नहीं देबे हम बहला थाल हम धोले लबी थाल दीदा मायो थी आदत तो दादा। के थी एक के बेर एकरा माथा में नहीं से तो हब्बे कर। ओ ते ये तो ढीलो नहीं पतला है डार्लिंग। हां नहीं पकड़ा है ढील तो वह न तकी छी आय। ओ थाली हमरा तेथे उठारे थी। तो पाक गेल हब बुढ़वा भ गेली ता हमरा अथिन त धियो पुता बा हमरा मुड़ी सुनलियै? धरती। पुट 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 उठै। हे लेकिन दूधला दीदा तोल गेलै यो। ए सरोजनी जी प्रणाम प्रणाम। प्रणाम उठ उठ। दीदा। हां केना है सर? तोय थले बोलू तोल गेलै। ए, गला मिलू गला मिलू। चल लेलियै अहाँ बेर हमरा मन। दीदा हम तोरा दन दला नहीं मिलबत हत। तू हमरा तू हमरा दारू पिया देना ल लियो हाँ। दीदा। दारू एगो बात कहत जीजा ओइ दिन एकरा दारू केला पिया देल ह। ए सरोजनी जी हल्का माथरे एते देने रही कली मूड कनी बनि जेतै ताहि दुआरे। तो वही दुआरे एकरा ल जाय लागी हम छूट देलियै अहाँ के आँय? हे सरोजनी जी हे ई बात सबके छोड़ दियो आ कनी हमरा से जा दियो रूपचंद साला के। कथी फेर तू उहे बात बाजै छा कतौ नहीं जेतै तोरा जतौ जाय के तू जा। हां दीदा हमने तो बिना परमिशन के आब। हे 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 अहाँ इंसाने छी हमरा पूरे एकदम पूरे तंग कऽ देलियै की कहू पेट एकदम। त ई अहाँ अकेले चक्कर आ सकै छी कि नहि? हे सरोजनी जी हे आइ पियऽ के लेल नहि कहि रहल छी डॉक्टरी में जाय के लेल कहि रहल छी कनी जा दियौ। हां डॉक्टरी में जाय के छौ त ल के जाय एकरा लेकिन पी खा के जेकरा पठाइल हो त हमरा से बुरा कोई नहीं हो आइ दीदा त अथी भेल ह पेट धरे हो ए की कहिए पूरे बुझाए हड्डी जे है ने हाँ हड्डी पेट में अटक गया है बड टीस मारे है पेट में ओ हे दाई पति दीदा के बात है जाओ चल तू तुम सब हेते दिना ना माछा मांस खैबा त नहीं होतो ना कथी कथी होत रही एकरो क्या ना गेले जीजो लेकिन बड़ा नटंकी जानी चल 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 आप कतऽ जेबह आ गाड़ी ले यहाँ ले बैठल है ओते बचियो दह कहलियै ग एकदम बढ़िया खजाना हाथ मार लिए ग बढ़िया खजाना हाथ ल देलक हँ अहीं दीदा तू तऽ कहै छलह होत पीतल दाइ के है दिलशान कहाँ के ओ तोरा घर से घींचे के बहाना छले देखै छै तोहर घरवाली कते टाइट ह अरे सार लेकिन तू बड़ बुधियार था हो देख देख केहन खजाना है चांदी के पायल ओ बाबू ई तऽ पायल हो हो आ एकरा कथी करे पड़तै से बुझलह कथी अपन इलाका वाला बाजार पे ने हाँ। ई दोसर बाजार में जाके एकरा सेल करे पड़तै ई कोई बुझै नहि ओहो था दीदा था तो के तान दिए हो हो रे सार कहाँ के अन्हरा छा तू बकलेल नहीं बुधाई तो हो तान दिए दी का सार जेबी में धरे का आ तू जीबा तोरे तत हम। धरे रह दो उ बा छोड़ दह उ बा छोड़ नहीं तो हम नहीं देबे बेतो थाल हमरा पतलाइयो देबा तू सार ई जे है ने हाँ। हमरा सिगरुआ सार सार बड हमरा जरे करैत रहे छल हमरा देखल चाहैत छल की अथा जेना सार कते बड़का ओकर दुश्मन रहियै हाँ त त तथी भेला ओतरे तोला उ पायल नहीं पिन्ही हो हाँ ओकर परिवार वाला घींच लेलियै गा ओ बाबू ओतना पहले बाल ते पायल थीत गेल तेना ते हो हमर फलतुआ जे है से ब्राह्मण कथी ओकरा कतौ बासे नहि हेतै कोनो हमरा सार सरजनी कम यऽ ए, सरोजनी जी सुतल है ए, चार गोरा पैसो रुपया नहिए यऽ आ सरोजनी जी एकदम फपकार मारि रहल है ए बुझाइयो खूट में तऽ पैसा हेबे हेतै मुदा देहमे फिरबै तऽ जागि छै आ हे तोरी भलामे कतऽ रुपैआ पैसा हमर धिया रहै सर्वे सर्वा चानी इएह मारि दै छी हे प्रभु हे प्रभु अरे दादा जगले है बुझाइए कि प्रभु के जीजा तू तू घरे जाइ छला ना ए की कहू सरोजनी जी बाप रे बा टोला जे निकलल या ओकर बा कुत्ता नहीं है हाँ आ बा तते जोर से धोती पर छड़पऽ लगा लच्चे घुरि गेलियै लोचे घुरि गेलै या हाँ ए, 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 तो ऐजा बैठल है तो उठावा चाही ना नहि हम कहलियै नींद पड़ि गेल है तऽ कैला डिस्टर्ब करियै ताहि दुआरे तो जाओ ना घर में कहलियै भूख बेसी चापि देने किछु है तऽ पाबि लेतियै दौगलियै गने से बुझाइ अतरी जेना पूरे दुहा गेल कुछो तो ना है ए, ए, अथी ताजा भात सब तो खत्म भ गेलै बसिया भात ही कनिका ए भात बसिया रहे चाहे टटका रहे भात है ने तऽ दूटा अंडा कनि तरि दियौ खींच लेबै ओहि जरे अंडा हाँ। कहाँ होते घर में अंडा आ ई तो घरे हबो नहीं करे हे तोरी भला में उ नहि जे कथी भेलै पैसा लाउ ने हम लाबि दै छी ने बाजार से अच्छा चलू हम दै छी लाउ तोरी भला में के अंडा कंडा खेतै आब जाइ छै एकरे कतौ बाजार में उखाड़ि देबै आ जे मन हेतै से दकड़ेबै मान देलियो तोरो दिमाग दीदा हो लाब एतला हम बेच देबो एतला कुथमहा बाजार पर लऽ जाइ छियो हाँ। भतियन कुथमहा नहीं हो हाँ, हाँ, ओहि बाजार पर लऽ जाइ छियो आ थाल के बेच देबो केकरो पतो नहीं चलता आ बेच दे देबह ने हाँ चार फूल पाड़ी तू मुर्गा के टांग खा खोसी के खा बगुला के खा बुझला कौआ के खा जे खा खाली खिएब तोरा पिएब ने पीबे हम ओ तो तू टेंशन नहीं ला पहले इतना हमरा बेच के आबा दा बेच ठीक है हाँ एकदम इलम से बेचिए कथा हेतै ला दीदा दाइ थियो आ ओनी से हेतै ने मुर्गा के पूरे सौंसे मुर्गा के झड़का लेने अबियै जा धल धलक्याल वाला हमरा ले हाँ ये थल्ला तऽ हम दाइ थियो जा जल्दी जा सार कहाँ के पपनी रहा बैठा देने माछ मौस दुआरे आब तऽ सार एहि लऽ कऽ कम से कम एक हफ्ता तऽ चलतै ने एके हफ्ता में शरीर सोझे फूलि जेतै अलगि जेतै भगवान हम कथी करी कोन उपाय करी हे दादा जा कैला खाना रोहित कऽ रहल छ तू सब ओ जीजा की कहियो ओ 6 महीना ले भेली और 8-9 हजार रुपया में पायल चार भर के बना के लेली कहै छै चोरी भऽ गेलै एक्शन। कतौ नहीं गेल चली जीजा, घरे में सुतले चली आ घरो में तो जी कतौ न होय। देखो तो, देखो तो जीजा, देखो तो सारा सर झूठ बजी। पायल के ना कदी उड़ जतै। से हाँ तऽ ओकरा प्यार गोर तऽ नहि एकरा अपने ध्यान नहीं है बुझलो। अब केना होती हो हमर कंकल की बन की धके अब पैसा लावे के लागी। देखी जी पायल ने ऐसे पुगबे न करते। आब कथी करबह तऽ कल्ला रोहट ले केला छै हेतै। लिव लिव धलू, अब छाती में मुक्का मार दू, धरू। हे सरोजनी, हे बेसी चिंता नहीं करू बुझलिए, नहीं तऽ गलि जाब। जे धन जे चलि जाए वापस नहीं आबै केना कोनो। न चिंता पायल। हो दीदा, ई तो है तथी तोली त माल हम नहीं लेबे बोलू दुकान वाला। ये हमर पायल है, है ये लगा दे। कते कते से पायल रे तोरा? ई पायल। हां। ई पायल हुआ कथी दीदा? अरे सार रे रे, तू एते बड़का चुतिया भजबा से हमने जनलिए सार, फंसा देला तू फंसा। हो दुकान वाला तो हम नहीं लेबै, तोली के थमान हम नहीं लेथी। सार अखन तो नहीं कहीं चोरी कहे कहीं हमरा ओइ ले दरवाजा पर भेटल रहा। नहीं नहीं, हम नहीं दूध बदबे बाबू। ए रूपचनमा। ओए कथी? ई पायल तू कतऽ से लेले? तो दीदा तो ये दूध बाद। झूठ बाज है, अब संसद के होने दे लग थे झाड़ा पीट दे बना के। ए छोरा साइज, ई पायल तोरा के देल को, कतऽ से लेले? देखो हमरा दीदा ल देल त बाहर में। हाँ। आ तो भात थाल तू हो बोले देबे कि नहीं बोले देबे एकरा तू? थाल। बोल। तहन त तथी बाली में लदा तो दे ई ला लुबतन ई ई पायल आ दा अपना हे बच्चा दू दू दिन लदबे हो। देख जीजा, ठीक नहीं हो तो। तब तो तथी बुझ गेलियै। अपना बदाल में नहीं बेचला, दोसर बदाल में बेचला तो हम देल तेरी तो दुकान वाला तो हम ई नहीं लेब। देखलिए ई साल ई देल हमला। अरे दादा रे दादा, आए ऐसा जीजा लगवा ऐसा पाप अरे चढ़ता। जा। ऐसा पाप चढ़ता, पाप चढ़ता। सार पाप चाहिए ई चोरा दे है। ये हम नहीं ई लेने चोरा छी। बितरा ला। राम राम, कौन सार के यही लगी सार के हमरा दरवाजा पर दुए दिन पे आबै छ तू। दीदा हम दाय छी भाई। मार हमरा घर से, मार सक मार। दादा दादा, ए ए साली, ए साली। साली काकी काकी सरोजनी काकी। हे राम राम कहै छी, राम राम। ए, दरवाजा पर गिरल रहे तऽ हम उठा लेली। दरवाजा करवा की ना? अरे करवा की ना साहर नहीं तर हो कैमरा बता तू, कैमरा बता तू। ओए बैठा था तू, ओए बैठा था, बैठा था। आई हो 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 तोरा कोनो गतर में लाज नहीं लगलो? अच्छा ई बात कहता, घर में सरोजनी के पायल तू चोरा ले लो केना के हो? हे सार, लाज शर्म के बात रही थी चोरिए ने करती। सरोजनी सुतल रहे कि ओ घिचा गेलै कथी ओहि खाल में मती फुरायल नहीं फुरायल नहीं बुझा सकलिए। आयो जीजा, लोग के कोनो चीज घट ही ना त मुंह फोड़ के कही है, एना अपने घर में चोरी चपाटी नहीं करी। अड़ोसी पड़ोसी जे जानता त कथी कहता? इहे ना कहता जे असगरवा के जीजा चोर है, आय ससुराल में आबि के चोरी केलकै त की अहाँ के ई नीक लगैया? हे सरोजनी जी, दुखक बात की कहू, जमा मजबूरन मजबूरन के लिए गा। है कथी के तोरा मजबूरी हो? मजबूरी हो त आदमी चोरिए करिए कि केकरो से मुंह फेर के मांगे छै? मजबूरन कहा दुरू चोरी करिए सार लोल में ये लाठी पेल देब हम। आ नहीं नहीं, कमी कथी के है? घर नहीं है, आई जा रही है। सब कुछ है लेकिन बेटा पुत्र निकल गेलै कपूत। बेटा पुतौ कपूत निकल गेल तू कहा ना हमरा के बेटा पुतौ? हम फोन करके कहबे ना साल के ओकरा भगना के हम अपना नूनगर तेलगर तऽ जीप बैठल। बेटे पुतौ कहै छौ तोरा चोरी करे के? उ सब की कर घर में से मोबाइल लेने आता। दूर आई जा, फोन पर नहीं कोनो चीज होई बात विचार, जा के तब समझाओ सबके। सुना जीजा, अये रहे के हो तो भला आदमी जका रहा। तोरा 2 रुपया के जरूरी पड़ से कहा हमरा, तोरा पॉकेट खर्चा 2 से 4 से देबो, लेकिन ना आई अपने घर में चोरी कैलो, काल फेनु पानी खराब रहतो तो दोसर कोई के घर में चोरी करबो ए रास्तो था। नहीं बेटा पुतौ करी ही ना, अही जे रहू लेकिन एहि हिसाब से नहीं रहू, इज्जत बना कर रहू। कई दिन रहै छी अपना वही है बेटा पुतौ लग कई दिन रहै छी, अहिए तो रहै छी साथ। उहे ना, आ हम अहूँ के कहै छी, एक बाजी जाओ आ समझा दियौ कनी ओकरो। ए जा गोर हाथ धो के जा, खाना खा। यार कोन पाप भऽ गेल, बेचारा बड़ मानदान करैत रही छल। आ एक तऽ उ सार उ सार लेलहा आँय, नहि बिकेले तऽ चुपे चानी आबि कऽ हमरा कहि देती ने परोछमे। सार एहि सबके सामनेमे आबि कऽ ढोल सार बजा देलकै ढोल। सरबा आब तऽ सार जेना तू हमर कुगर से पकड़ा तेना पोख देलकै वो सार।